और कहै छी हम जे बदमाश छियै, पप्पा सब बदमाश नहि रहथिन? हम सब बेसी कि पप्पा सब? बड बदमाश सब गई। हैं, बड बदमाश सब। हम पप्पे सन के बदमाशी कम छी से कहियौ, अहाँ कमे हेबै ने पप्पा सब? नहीं, कम तऽ कम तऽ बराबरी में तऽ हेबे करब। पप्पो पर बदमाश रहथिन नहि, आँखे में राखे वाला बदमाश छलखिन हँ, पूरा फाती टाइप बदमाश छलखिन हँ। ओकरा डरा देलहुँ, ओकरा डरा देलहुँ। ई जे छलखिन हँ बिचला अंगना कनिकर गरजू गरजू बाबाके जे माँ छलखिन हँ, साँप मारि कऽ पुड़िया बना कऽ आ कहलखिन कि जे बाबी हैया ले, ई करैलाके बिया लए कते दिनसँ कहै छलै, हैया आनि देलियौ करैलाके बिया, लगा लिहेँ। ओहो अपन कोरि तोरि कऽ दिल्लीमे ऊँच खुरपी लऽ कऽ बना लेलनि। लेकिन कहलखिन कि बौआ, लेकिन ई गुज गुज किया करै छौ? बिया तऽ कनि कड़गर होइ छै, ई गुज गुज करै छै पुड़ियामे। अरे, ई हाइब्रिडके बीज जेना। जान खोललखिन। सबटा दिन जगह जगह बना लेलखिन, बिया बाग करे लगेलखिन ने। पुड़िया जे खोललखिन, देख के फेकलखिन ओतऽ, रे कोरिया, रे कोरिया, तोरा नीक नहि हेतौ, हमरा एहन डरेले हैं तोरा। आ एक बेर कोन भौजी जे देलखिन जे भांग पीसै लए, देखियौ साँपे मरि कऽ दऽ देने रहथिन ने। दयानंद काका अंगना अथी बौआ का कनिया के जे भांग पीस दिअ कनि भौजी हमरो लए। से हमरा नहि बुझल। ओहियोमे ओ हमरा नहि बुझल। आ पहिले जमानामे ई जे अबै लाइट नहि रहै छै तऽ कछुआ पर मोमबत्ती जरा कऽ से वला कहियौ ने कनि। से तऽ अहाँके बाबे छला एगो गुरु घंटाल, तनका की कहबै। बाबे हैया देखियौ, हम पप्पा नहि, बाबा की केने रहथिन से कहियौ ने एक बेर, लाइट वाला, ओ वाला मोमबत्ती वाला। बाप रे, हम गेलहुँ कलबाड़ी नहाय लए, ई की केलखिन, पहिने तऽ ओहि सब अंगनामे एकटाके छोड़ि देलखिन, सबके दुर्खा छलै पहिने हँ, अंगनामे। पहिले ने एते बल्ब तल्ब छलैया नहि नहि छलै, अन्हार रहै छलै एकदम। लालटेन एकटा भेल कि एकटा डिबिया भेल, ताहि लऽ कऽ गेलहुँ नहाय लए। कल पर नहाय लए गेलहुँ ने तऽ पानि बाल्टीमे भरि लेलहुँ, तऽ हमरा देखै छी किछु ससरल अबै छै आ जोत जरै बड़का छै। एकटा मोमबत्ती जरै छै। एहिमे ई की भेलै? डरे हालत कोइ खराब। कहै की जे ई डाइन केलक। आ कोइ कहत भूत राकस। कोइ पहिले कहै भूतके छै प्रकोप, डाइनके छै प्रकोप, दत तोराके। आ ई हँसैत डर भेल कि नहि एतबा अहाँके? कहै छै, नहाय लए हमसब कल बाड़ी जाइत रही ने रातिके, एकटा छलै आमके जलमरीके गाछ, बड्ड सुन्दर, खायमे बड्ड नीक आम, ओहन आम एकोटा नहि छै आब। कलबाड़ीमे, पहिलका कलबाड़ीमे जे धपाक धपाक ढेपा जे फेकथिन ओहिमे कऽ, आब अहाँ सोचियौ जे देह कपड़ा खोलने छी, नहा रहल छी आ ढेपा पर टेपा बरैत रहल है, उम्हरसँ कछुआ मोमबत्ती लऽ कऽ आबि रहल है, तखन कोन दशा हेतै? आ तखन पहिने कनि हम पहिने हम छलियै डरपोक, ऐसा आब नहि छियै हम। आब तऽ अहाँ खूब मजबूत छी। लेकिन पहिने हम बड्ड डरपोक रहियै, बड्ड डर, बड्ड लेकिन डर हमरा। मना अभी जो पहिले जे घर में जे कछुआ पर मोमबत्ती जरा कऽ छोड़ि दैते, केकरो आदंक लऽ लैत हेतै। बड्ड डर, पहिने हमरा बड्ड डर होइ छलै यौ, तऽ लेकिन धीरे धीरे हम ढीठ भऽ गेलियै। तेहन आदमी सबके संगत में रही ने अहाँ, अपना घर में जे ढीठ नहीं है से मारले जायत ने। मारले जायत, हँ। एतऽ तऽ डरे सब तऽ आ कते आदमी कहै छै हमही टा साँप पकड़ै छियै। पप्पा हमर सेहो खेलाइत रहै छलखिन हेँ बचपन मे। आ नहि तखन डरेसँ मरि जायब ने। आ साँप वाला जे छै, अपना घर में के साँप से डराइ छै? एको आदमी डराइ छै? डंटा वाला पीढ़ी अहाँ देखने छियै? नहि। अहाँ नहि देखने छियै? अहाँ सब देखने छियै डंटा वाला पीढ़ी? कहू, बहुत आदमी देखै छथिन पीढ़ी। डंटा वाला पीढ़ी। हँ। ओ एना कऽ कऽ डंटा एते टाके निकलल रहै छलैया आ पीढ़ी या एतबा चौड़ा बैसै वला। ओ डंटा लऽ पीढ़ी लऽ कऽ माखन बड़का गहुमनके मारने छथिन ई भनसाघर। पप्पा के नाम माखन छनि पहिलका घर जे के से छलै, कहि रहल छै। पहिलका घर जे छलैया भनसाघर, तकर बगलमे छलै ओ जे बड्ड खाली गहुमन। पहिले तऽ बड़ साँप होइ छलै ने। आ एकटा छलै, पहिने अबै छलै डिबिया, भुरकी वाला डिबिया, आङुर घुसा कऽ। ओहिमे खेनाइ बनबै छलियै। डिबिये में खेनाइ बनै छै? हँ। अखनका लड़की सबके बॉल भेटैया तऽ कपार उल्टल रहैया। हँ, एतबे टाके तक्खा जकाँ अथीके बनल माटिके चूल्हाके पाछूमे आ ओहि पर भुरकी वाला डिबिया रहै छलै। ओहिमे खेनाइ आ बनबै। कतहु जे गेलहुँ तऽ भुरकीमे हाथ घुसाउ, मिझा डिबिया गेल। डिबिया पकड़ू आ जाउ आनू ओ जे चीज आनैके से। एकेटा डिबिया सब काज करू। ओ मतलब अंदर घर सबमे वएह डिबिया उठा कऽ जाउ। आ चूल्हा तऽ 24 घंटा जरिते रहै छलै, कखनो चूल्हा बुझेते नहि छलै। गेलियै, भुरकी वाला डिबिया रहै हाथमे ना कऽ आ एक एहि हाथमे सूप रहै आ रोटी बनबैत रहियै तऽ हाथमे तऽ आटा लगल रहबे करै। गेलियै, एना कऽ सूप रखलियै आ ओहिठाम जो जे पीढ़ी पर बोरा रहै, ताहि पीढ़ीके पाछू बक्खा गहुमन, अहाँके एतऽसँ लऽ कऽ एते टाके, 5 कम पीस से के। कम 3.5-4 हाथके तऽ रहल हेतै पक्का, एतेक मोट, आँखि एते टा। ओ जे एना केलकै ने, ए सूप डिबिया सब ओकरे पर फेंक कऽ भगलो। भगलियै से की भेलै, बौक भऽ गेलियै। बजबे नहि करियै, डर से बजलै नहि। आ दौड़ कऽ सीधा अङ्गनामे चलि गेलियै। परमेश्वर अङ्गनामे ठाढ़ आटा लए, बहिन चूल्हा लगमे बैसल। आ हम जे गेलियै अङ्गनामे से मड़बा रहै एकटा अङ्गनामे बड़का टाके पहिने, ओ मड़बा लगमे एना कऽ ठाढ़ भऽ गेलियै पूरा। आ बहिन हमरा देखैत पुछथिन की भेल अहाँके, हुनका भेलनि कि साँप काटि लेलकै। साँप काटि लेलक तऽ पूरा देहसँ पसीना बहैत रहै, डरसँ पसीना बहऽ लागल, गर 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 पसीना बहैत एकदम। आबि गेल तो दादी के भेलनि अहाँके साँप काटि लेलक। हँ, बजै नहि छथि, बजबो नहि करै छै, बोलियो बन्द भऽ गेलनि, बात बन्द भऽ गेलनि। हल्ला करऽ लगलखिन ओतहिसँ बैसल बच्चाके कोरामे नेने, हे दौड़ै जाइ जाउ की भऽ गेलै अङ्गनामे, परमेश्वरके पुछियौ अहाँ ठाढ़ की मुँह तकैत, जाउ ने बाहर सबके बजा कऽ लाउ ने यौ। ओहो बका गेलै, ओहो एकदम। ओहो कहै कनिआँ किछु होइए अहाँके, कतहु दुखाइए, कटलक है, कतऽ कटलक है देखाउ ने। हम किछु बजबे नहि करियै, डरसँ हालत खराब, डरसँ हालत खराब। हँ डरसँ ओतेक टाके जे देखलियै हम, आ एना मुड़ी उठेलकै, जब बोरामे हाथ दऽ देने रहियै तखन तऽ एहि पर मारि दै, छह मारि दैता खतम। लेकिन हाथ की एना कऽ सूप रखलियै, आब हाथ देबै ताबे ओ मुड़ी एना कऽ उठेलकै। तहन तऽ डिबिया तिबिया सब ओकरे पर फेंक देलियै, फेंक कऽ पड़ेलियै, हमरा मारि पछाड़ हो गेलै। तखन ताबे बाबूके प्रेशरसँ आबि गेलक, की भेलै की भेलै। बच्चा कोरामे से ककरा कहलखिन हे पकड़ू तऽ हमर बच्चाके, देखिए ने हिनका। तखन हमरा पकड़ि कऽ खूब जोरसँ हिला देलकै, खूब जोरसँ। हम बजै किया नहि छी, बाजू नहि, की देला काटि लेलक अहाँके। सबके जान में जान आयल, जान में जान बहुत बड़का लगै छै ओ साँपके करामात। देखियौ अहाँ बौआ हैरान भऽ जायब सुनि कऽ बात। ओ ओहि बाटे फुफकार छोड़ैत एकटा बीचमे केबाड़ी रहै भनसाघरके आ इकट्ठा कोठलीके बीचमे केबाड़ी रहै दू पलिया। ओ केबाड़ी लेकिन ओ भीतघर छलैए ने, ओ नीचाँ आबि गेलै ने तऽ ओ खुजै नहि छलैए, लेकिन नीचाँसँ तऽ फँका छलैए। ओहि बाटे सरसरायल सीधा गेलै भनसाघरमे, आ भनसाघरमे आबि कऽ सीधा भगवतीके जे सिर रहै पीढ़ी रहै ताहिठाम आबि कऽ ओ फुफकार छोड़ि घरसँ भगवती वाला घर। हँ, हम कहलियै कि बहिन उएह छै, उएह फुफकार छोड़ै छै कि नहि। ओसभ एना नहि होइ छै, चलि जाइ छै, ओसभ होइ छै हवा बिहाड़ि जकाँ होइ छै, चलि जाइ छै। बहिन अहाँ गौरसँ सुनियौ। बहिन कहलखिन परमेश्वर से देखियौ ने ओहि बड़का साँपके, हिनका ओतऽ देखैले नहि घरमे जाहिसँ ओतऽ मतलब केना बौक भऽ गेल छलखिन हेँ। ओ ओहिठाम केबाड़ीके दोगमे छै, कनि अहूँ सुनियौ तऽ। हिनका तखनसँ कहै छथिन, हमरा तऽ नहि बुझाइ लेकिन अहाँ कनि सुनियौ तऽ। ओ डोल टाँगि देलकै हमर तखन केबाड़ी लगमे आबि कऽ ठाढ़ भऽ छोड़लकै फुफकार। कनिआँ कनिआँ सच कहै छै, साँप तऽ छै तऽ एहिठाम फुफकार तऽ छोड़लकै यऽ। अनलक टॉर्च, टॉर्च अनलक तऽ ओ जे केबाड़ीके दोगसँ ओ जे गफ्फा जकाँ रहै ताहिमे जे एना करै से ओ फुफकार छोड़ै तऽ ओ एना कऽ कखन निकालने हो से केबाड़ीके दोगसँ ओकर पेट देखाइ, ई वाला हिस्सा अन्दर वाला, अन्दर वाला पेट वाला देखल। मालिक बड़ा अजूब होइ छै। अपन सोच केना की करबै से कर। आ भनसाघर जेतै केना लोक, तरकारी तरकारी बना कऽ घरमे राखल यौ लोहियामे, खेतै की लोक, लोक खेतै की, आ खेतै की? रोटी एते बना कऽ राखल छै बाहरमे, छुच्छे रोटी तऽ खायत नहि, खायत नहि। बड़का समस्या भऽ गेलै। कहलखिन तहन कहलकै परमेश्वर एकरा दोकनिसँ मारि सकै छी, भालासँ तऽ नहि हैत, दोकनिसँ मारि सकै छी। ओ एना एना कऽ कऽ निकलल होइ छलै दोकनि, भाला तऽ होइ छै सीधा एना, दोकनि एना होइ छै, हँ धार जकाँ बनल रहै छै एना कऽ कऽ। जे दोकनि जे नाखि देबै 10 समस नहि हैत, आ तखन दोसर फेर भाला बिछाउ। मारनाइए टा उपाय छलै, मारनाइए टा उपाय छलै, आर कोनो उपाय? किएक तऽ जे भगबै लए जेतै तकरे काटि लेतै यौ। अजोध बिसोर आ तो अजोध कनि भुकलकै ओकरा, तकर बाद जे ओ काय चोरैया पटाक पटाक नांगरे पड़लै ओकर। तमसा बाप रे बाप, हम तऽ मरबा पर जाकऽ बैसलहुँ, तते हमरा डर बीत गेल रहै, आदंक लऽ लेने रहै ओ, तऽ हमरा डर बैस गेल रहै। हम मरबा पर जाकऽ बैस गेलहुँ चुपचाप। सब भेलै जहन भाला भूकि कऽ कते लोक रहै, मारिते अङ्गनामे लोक आबि गेलै ओकरा। तखन जाकऽ कोना से अङ्गनामे जे रखलकै माथा बौआ, एतऽसँ लऽ कऽ घुटना तक एतबा टाके, एतबा टा, 4 फीट 5 फीट नहि, हँ 4 साढ़े 4 तऽ निश्चित रहल हेतै। ओ एतेक मोटके मूड़ी ओकर यौ, एतेक मोटके आँखि बड़का बड़का, जेना कोनो पत्थर होइ छै ने चमकै आँखि दुनू। एक बेर दादी कहाँ दन जारनि के बदला में गहुमने के देबऽ लगलखिन चूल्हा में। चूल्हा में नहि तऽ की भेल रे, सुनियो भेल छै ने? भोरे भोरे गाँवमे चाह पहिने बड्ड जल्दी बनै छलै भोरेके, आ शीशोके जारनि से भानस होइ छलैए पहिले। तऽ शीशोके जे ठाढ़िके जे एना कऽ टोंगैत छलैए छरक्का जे शीशोके रहै छै, ओ एकदम साँपे सनके होइ छै, ओ मोट सनके जे होइ छै। हँ, शीशोके छरक्का जे पानिके जनै छै ओ रहै। तऽ एकटा छलैए लकड़िएके बड़ा बढ़िआँ, पहिने एतेटाके बॉक्स जकाँ बनल, ऊपरमे एना कऽ एना एना कऽ कऽ छलैए पकड़ैवला ओहिमे। आ पहिने चाह बनै छलै गाँवमे टीपॉटमे, केटलीमे नहि, टीपॉटमे, टीपॉट, टीपॉट मिल्क पॉट सब छलै। हमर सबके घर बचपनेसँ हाईलाइटेड छै। पहिल गाममे चाह बनायब ने तऽ शुरू भेल छै सबटा। तखन चाह बनै छलैए एकदम तरीकासँ, आ केटलीमे पानि खोलैत रहै छलैए, पॉटमे पत्ती दियौ तखन चाह, पानि दियौ, पूरा स्वाद लऽ कऽ, स्वाद लऽ कऽ तखन चाह बनै छलै। ओ चाह भोरे उठै छलियै तऽ कोनो दिन हम जाइ छलियै बनबै लए, कोनो दिन बहिन उठलखिन पहिने, अगर हम देरी भेल हमरा जे पहिले उठल से बनेलहुँ। दुनू गोटामे रहै, वएह दुए गोटे रहैत रहियै, दुनू गोटेमे से कोइ बनबैत रहियै। तऽ चाह बेसी काल हमहीँ बनबियै, लेकिन बहिन चाहके बासन आनि कऽ धऽ दै छलखिन ओहिमे, ओ टिपॉट जाहिमे राखल रहै छलै ओरिया कऽ दऽ दै छलै। गेलखिन ओकरा आनै लए, आ पानि खोलैत केटलीमे गेलखिन चाहके बासन आनै लए। चाहक बासन जे आनऽ गेलखिन तऽ कहलखिन ई जारनि की बढ़िआँ छै, रोज नहि जाइ छी ओ धऽ देबै चूल्हामे, पजरल रहबे करै जारनि के। एना जे हाथ केलखिन ने तऽ ओ एना एना सब बगेलै, ओ किछु खेने रहै ओ असलमे, ओकर पेट रहै फूलल फूलल, ओकरा ससरल नहि होइ जल्दीमे, तऽ ओते लगसँ डण्टा उठाबै लए गेलखिन आ ओके नहि कटतनि हाथमे, एना सग बगेलखिन, बाप रो बाप, तऽ बड़का छोड़ि छाड़ि कऽ भागलै, बड़का बाप छोड़ि देलखिन। आब बाहर आबि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन, बाप रे बड़की टाके साँप छै एहिठमन, आब चाहक बासन केना आयत? बाबी ओकरा जारनि बुझि लेलखिन साँपे के, ओकरे चूल्हामे धऽ देलखिन, पकड़ि धऽ देलखिन। मतलब ई सोचलखिन जे एक हाथसँ चाहक बासन, एक हाथसँ जारनि, एकरा लेने जाइ छी, जारनि लगा देबै, जारनि बुझि कऽ, आ जारनि बुझि कऽ घुमने के उठा कऽ लऽ कऽ जाइ छै पहिलका लोक सब। लेकिन पहिले लेकिन बड्ड साँप होइ छलै ने, ओना घर छलै ने यौ, बीच सबमे रहै छै, भीत सबमे रहै छलै, बिल छलैए। आब नहि होतै, आब तऽ बड्ड कम। तैयो अपना सबके डी पर बड्ड छै, अपना सबके डी पर नागभूमि छै ने। हँ, नागडी छै अपन सबके, नागडी छै ने, तऽ नागभूमि छै अहाँके। कहै छै जे एहि डी परक लोकके एकदम जहिना ओकर फन उठै छै तहिना फन उठै छै डी पर के लोक। से हमरा सबमे छै ई चीज, तामस तऽ घरेमे मशहूर छै, ई बात मिलै छै। ई तऽ मतलब हमरो सबके पहिले हुआ जे हमसब नहि तमसेबै, लेकिन पूरा घरेमे सबके देखै छियै बीपी एकदम हाइए रहै, ककरो तैस नहि बर्दाश्त कऽ सकैए, किछु भऽ जाय। हँ, 2 टाइम भूखले रहि जेतै लेकिन कोइ बर्दाश्त करा कऽ चलि जाउ से नहि छै एहि घरमे नहि। ताहिमे खास कऽ पुरुष सब तऽ नहि बनाबी, ताहिमे खास बाबा पहिने बनल खेनाइ फेंक दै छलखिन अंगनामे, सब अंगनामे भरि अंगना भूखले तकैत रहू। हमर बाबा के से तामस छलनि, पूरा बर्तन भात दालि धराम भात अंगनामे, तामस अगर भेल खेनाइ फेका गेल अंगनामे, धराम तरकारी अंगनामे, आ सब मुँह विधवा के बैसल छी जब भूख लागल आ ककरो हिम्मत छै बाजै के, आ बाजि नहि सकै। आ तकर बाद फेर पप्पो सबमे सएह छनि, पप्पा सबमे सेहो छनि जे किनको कनिया के हिम्मत नहि छै। पप्पा अहाँके कम है, हुनकर तऽ आरो चालि छलनि असर, खेनाइ परेश के थारी में देल जैतन कि ना, जब कोनो बात के तामस भेलनि तऽ था थारी ले सड़ाक ना देवाल में लागल एके बेर। सौंसे भात दालि सबटा घर आ तकर बाद खेबो नहि करता, सुति रहता तामस। हमरा लेकिन बड तामस उठे। अहाँ बिगड़ै छलै ने? हँ, 2-3 दिन हम कही ना, ई कोन चालि भेल, नहि खायब तऽ नहि, ई कोन चालि भेल यौ, भात दालि फेक दै छियै अहाँ, खेनाइ फेक दै छियै। मम्मी सबके हिम्मत नहि होइ छै बाजैके ने? ई बहुत खराब। मम्मी सब बाजि सकैया कि नहि? अखनो अपना घरमे कोइ नहि बाजै छै जल्दी, काकियो माँ सब देह छिपने रहै छै जे के पड़े। रूबी तखन कतऽसँ बजती रखन? आ नहि, अखनो कोनो काकी माँ सबके जे कहबनि जे कनि बजियौ तऽ एकोटा नहि कहत जे छोड़ि दियौ, तामस शान्त हेतै तहने गप करब, ओहि कालमे नहि दियौ। थारी बड थारी फेकै छलखिन अहाँके बापके, तऽ बड खराब आदत छलै थारी फेकैवला, से चाहे माछ रहै, मांस रहै, तरकारी रहै, दही रहै, सब जे एके रहै, रंग। सब बराबर। अगर तामस भेल तऽ कोइ नहि। हँ, मुर्गे छै तऽ मुर्गाके एकटा पीस उम्हर गेल, एकटा पीस उम्हर गेल, आ भात दिनमे बीचमे भात दालि रहै, बन फेकल रहै।